नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन सकरी बाजारसँ। पाबनि तिहारक समय छै और चुनावमे हमरा सब लगातार व्यस्त छलहुँ हेँ और चुनावके बाद जे छै से आब हमरा सब वोकल फॉर लोकल, अर्थात जे अपन जे चीज छै तकरा सहेजबाक लेल या छोट छोट जे फुटकर जे विक्रेता सब छथि या छोट छोट जे दुकानदार सब छथि हुनका लोकनिक जे ब्रांडिंग छै तकरा करबाक लेल उतरि गेलहुँ हेँ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीके जे ई एकटा इनिशिएटिव छनि जे वोकल फॉर लोकल, अर्थात जे मेड इन इंडिया चीज छै या जे छोट छोट जे अपन दोकानदार सब छथि हुनका सबके ब्रांडिंग केना कयल जाय, ताहिके सिलसिलामे एखन हमरा सब निकलि रहल छी। कारण धनतेरस, दियाबाती आओर छठि ई एकटा जे 6-7 दिनके नमहर जे त्यौहार छै, जे पर्व छै, तकरा हमसब कवर करबाक लेल निकलल छी। सम्प्रति एखन देख सकै छियै जे एकटा महिला व्यवसायी छथि जाहिमे मिथिलाके जे छै से ओ पारम्परिक घोघ छै, ओ मिथिलाके लहठी हाथमे, तकरा बाद जे छै से एहिठाम उसनल सिंघार छै आओर एहिठाम जे छै से ई सौरखी छै। सौरखी अहाँ सबके लेल जे छै से नया छै, सौरखीके बारेमे सेहो हम बतायब, लेकिन ओहिसँ पूर्व जे छै से कनेक हिनकासँ बातचीत करियनि। की नाम भेलै अपने? पानो देवी। पानो देवी। तऽ एहिठाम कतेक दिनसँ बैसै छियै अपने? एहिठाम बैठै छियै बहुते, सब दिन एहिठाम बैठै सब दिन इएहठाम बैसै छियै। तऽ ई सिंघार जे छै ई तऽ 2-3 महीनाके सीजनल जे छै से फल छै, दियाबातीसँ लऽ कऽ छठिसँ लऽ कऽ जनवरी तक। तऽ एकरा बाद जे छै से की बेचै छियै एहिठाम अहाँ? अल्हुआ, सिंघारा, केसौर। अल्हुआ, सिंघार, केसौर। केसौर, अल्हुआ। जी। ओहिके बाद फेर जे छै अल्हुआके सीजनमे अहाँ अल्हुआ बेचै छियै आओर केसौरके सीजनमे केसौर बेचै छियै, सएह ने? हँ। अच्छा, तऽ ई ई केना ई जे छै ई जे अहाँके सिंघार छै ई केना किलो दै छियै? ई दै छियै 40 रुपए किलो। 40 रुपए उसनल दै छियै आ कि काँच? उसनल दै छियै। उसनल 40 रुपए किलो। हँ। आ काँच, काँच अगर अहाँसँ लैया तऽ केओ तऽ ओ केना देबै? 20 रुपए किलो। काँच 20 रुपए। हँ। अच्छा, आ ई सौरखी केना छै किलो? 20 के पौआ। अच्छा, 20 के पौआ, तऽ ई भेल 80 रुपए किलो। तऽ सौरखी जे छै से ई इहो उसीन कऽ बेचै छियै काँचे बेचै छियै? इहो उसनल है। अच्छा, ई उसनल है। अच्छा, तऽ सौरखीके विषयमे अहाँ सबके कहि दी जे जकरा मलकोका कहै छियै अपना सब, तऽ मलकोकाके जड़िमे, मलकोकाके ऊपर तऽ एकटा फूल होइ छै, ओहि ओहि फूलमे जे छै से एते टटा जे छै जहन फूल झड़ि जाइ छै तऽ ओहिमे बिया बनैत छै, तऽ ओकरा जे छै से भैँट कहै छै, चाहे भैँटके लावा या एहन एहन तरहक चीज। आओर ओकरा जड़िमे जे छै से सुर्खी होइ छै, ओकर साइज किछु नमहरो भऽ जाइ छै, किछु छोटो होइ छै। तऽ ओना जे खेबै तऽ कनि अतखैन लगै छै, मुदा जखन एकरा उसीन देबै तऽ एकर बहुत बढ़िआँ स्वाद छै। तऽ की ई सौरखी जे छै से एखन अपना ओहिठाम तऽ पानि कने कम भऽ रहल छलै बीचमे, तऽ सौरखी तऽ कम भऽ गेल हेतै बीचमे? हँ, भऽ गेलै कम, आब नहि, हँ, नहि आब ओकरे। एखन जे छै से लोकसब अभी जे सौरखी एहिठाम कनेक राखल छै तऽ सौरखी बिका रहल अइ? नहि, टोहा टोही बिकाइ हइ। आँय? कखन तो कटोहा टोही बिकै हइ, ओते नहि बिकै हइ। अच्छा, कखनो कखनो बिकाइ छै। तऽ ई देखियौ, ई सब जे छै से वास्तवमे लोकल फॉर वोकलके जे छै से असली हकदार ई सब छथि। तऽ कुल मिला कऽ अहाँ सालो भरि इएह ठाम बैसै छियै? हँ। तऽ ई अहाँके सकरी जे क्रॉसिंग छै फ्लाईओवरके नीचाँ, तकरासँ जखन अहाँ बेनीपुरके दिस जेबै या फेर रेलवे फाटकके दिस जेबै तऽ एहि बीचमे जे छै से पानो देवी एहिठाम नियमित रूपसँ जे छै से अपन रास्ताके कातमे दोकान लगाबै छथि, जाहिठाम ओ सिंघारके समयमे सिंघार बेचै छथि, केशौरके समयमे केशौर बेचै छथि आओर अल्हुआके समयमे अल्हुआ बेचै छथि। बहुतायत रूपमे जे लोक छै, जे खास कऽ जे नवका, हम राजीव जीके कहबनि कनेक जूम कऽ कऽ कनेक क्लोजअपमे लऽ कऽ, कारण एहि दुआरे जे सौरखीसँ जे एखन जे 20-25 सालके जे बच्चा सब हेतथि या 2 दशक 3 दशकके जे बच्चा सब हेतथि हुनका सबके बिल्कुल आइडिया नहि हेतनि, तऽ हुनका सभक लेल जे छै से ई एकटा अभूतपूर्व चीज छै। कारण चूँकि हमर सबके जे परिवरिश भेलै या जे जन्म अइ से पानि कातक लोक छी हमसब, या हम स्वयंके बहुत बेसी मैथिल मानै छियै जे मैथिलके शायद कोनो एहन चीज, कोनो एहन परम्परा हेतै जकरा विषयमे हमरा नहि बुझल अइ। तऽ हमरा ई सौरखी देखा गेल, ई अहाँके सिंघार देखा गेल आओर एहन एहन जे छै से जे वोकल फॉर लोकल जे छथि से सब देखेलथि। तऽ तिनका सभक जे एहने एहने जे पानो देवी सन लोक छथि जे अपन कल्चरके, अपन अपन ट्रेडिशनके बरकरार रखने छथि, एहिके बादवला समयमे हमसब एहने एहने लोकके ब्रांडिंग करैके लेल निकलि रहल छी। तऽ अहाँके दोकान इएह ठाम छै आओर अहाँसँ लोक इएह ठाम भेँट कऽ सकै छथि, सएह ने? हँ। तऽ अहाँसब जे छै से अगर एहि आसपासके लोक छी तऽ एहिठाम आउ आओर हिनकर जे सौदा छनि से खरीदी आओर अपन जे ई पारम्परिक चीज छै तकर आनन्द उठाबी। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, सकरी।